छलाह। युग द्रष्टाके अभिप्राय होइ छै ओहन कवि जकरा ई भान भऽ जाइ छै, अनुमान भऽ जाइ छै कि अबैवला समय अमुक भाषाके रहतै, अमुक अमुक भाषाके नहि रहतै। हुनका लगलनि जे जाहि भाषामे हम रचना कऽ रहल छी, अर्थात संस्कृत भाषामे, संस्कृत भाषामे ओ अनेको विषय पर रचना केने छथिन। ई संस्कृत भाषा एक दिन जनकंठमे नहि रहतै, जनभावनामे नहि रहतै, जन सरोकारमे नहि रहतै, तऽ एहन भाषामे रचना करी जे जनकंठमे रहतै, जनभावनामे रहतै, जन सरोकारमे रहतै। ओ भाषा होइ छै लोक भाषा। तऽ ओ अहाँके मातृभाषा मैथिलीमे लिखब, ओ मातृभाषा मैथिलीमे लिखब प्रारम्भ केलखिन आ मातृभाषा मैथिलीमे ओ पद लिखलखिन। आ हुनकर सम्पूर्ण पद पर जखन अहाँ दृष्टिपात करबै, ओ लागत कि ओ सबटा गीतिकाव्य थिकै। गीतिकाव्य ककरा कहबै? ओहन काव्यके गीतिकाव्य कहल जाइ छै। गीतिकाव्यके अंग्रेजीमे कहल जाइ छै लिरिक पोएट्री, अर्थात जे काव्य के हेतै, जे काव्यके अहाँ गायन कऽ सकै छी, जे काव्य गाओल जेतै, ओकर की विशेषता जे ओ गाओल जेतै, ओहिमे किछु तत्व रहतै, पदमे स्वर रहतै, लय रहतै, भास रहतै, राग रहतै, छंद रहतै। एहिसँ जखन कोनो पद आबद्ध भऽ जेतै तऽ ओ पद गे हेतै। तैँ विद्यापतिके अहाँ श्रृंगारिक पद लियौ वा भक्तिमूलक, सबटा गे छै। जय जय भैरवी अशुभ भयावनी पशुपति भावनी माया, सहज सुमति बर दियो हे गोसौनी, अनुगत गति तुअ पाया। चाहे ई पद होय वा चानन भेल विघम सर रे, अहाँ कोनो पद लियौ, श्रृंगारिक पद छै, मुदा ओकरा अहाँ गाबि सकै छी। किया? तऽ ओहिमे स्वर छै, ओहिमे भास छै, ओहिमे लय छै, ओहिमे राग छै, ओहिमे छंद छै। ई महत्वपूर्ण बात छै जे किया विद्यापतिके सबटा पद गाओल जाइ छै, कारण ओ लिरिक पोएट्री छै। तऽ विद्यापति मैथिलीमे मात्र पद्यक रचना केलनि आ ओहो अहाँके गीत काव्यके रचना केलनि। आ ओ गीत काव्य दू प्रकारके अछि, भक्तिमूलक आ श्रृंगारिक मूलक। भक्तिमूलकमे कहल जाइत अछि जे समस्त देवी देवताके निमित्त ओ अपन हृदयक भक्ति भावके अर्पित केलनि, समर्पित केलनि। मुदा तीनटा देवी देवताके लेल विशेष रूपे पद्यक रचना केलनि। ओ देवी देवता छै शिव, शक्ति आ विष्णु। शिव मने महादेव, शक्ति मने भगवती, काली, विषहारा, तारा आदि, आ विष्णु मने विष्णु द्वापर के विष्णु, अर्थात कृष्ण विषयक पद ओ बेसी लिखलखिन, राम विषयक पद कम लिखलखिन। आ एकर बाद भक्ति के बाद श्रृंगार। श्रृंगार की भेलै? श्रृंगार ककरा कहबै? वस्तुतः श्रृंगार रस थिकै। श्रृंगार काव्य शास्त्र में ओकरा रस थिकै। आ 9टा रस होइत छै, आब तऽ 10टा 11टा रस के मानल जाइ छै। भक्ति आ शान्तियों के आब रस के परिधि में आनल गेल छै, मुदा ओना सामान्यतया 9टा रस मानल जाइ छै। आ ओहि 9 रस में से रसराज, रस के राजा श्रृंगार होइ छै। श्रृंगार की भेलै? श्रृंगार के अस्थायी भाव भेलै प्रीत, अर्थात प्रेम। अर्थात प्रेम विषयक जे पद रहतै तकरे श्रृंगारिक पद कहल जाइ छै। राधा आ कृष्ण के बीच में जे प्रेम छलै, केहन प्रेम? जाहि प्रेममे समर्पण छै, जाहि प्रेममे भक्ति छै, जाहि प्रेममे लगाव छै, ओहि तरहके प्रेमके बात भेलै। आ बुझि सकै छी कि राधा और कृष्ण के बीचक प्रेम रहै। राधा आ कृष्ण विषयक जे ओ प्रेम पद लिखलखिन, जेकरा श्रृंगारिक पद कहल जाइत अछि, ताहि संदर्भमे सुनीति कुमार चटर्जी के एकटा बड़ा व्यापक पाँति अछि, सुन्दर पाँति अछि। His poems on the love of Radha and Krishna, his poems माने विद्यापति के poems, his poems on the love of Radha and Krishna are the fairest flowers among the Indian lyric poetry. Sunit Kumar Chatterjee कहलखिन जे राधा आ कृष्ण विषयक जे प्रेम पद अछि आ ओ प्रेम रूपी पद के जे पुष्प अछि, फूल जे फ्लावर्स माने फूल, ओ एतेक सुन्दर फूल यऽ जे सम्पूर्ण उत्तर पूर्व भारतक कोनो भाषा कोनो साहित्यमे एहन सुन्दर काव्य रूपी फूल, प्रेम रूपी फूल, पद रूपी फूल नहि भेटल। ई सुनीत कुमार चटर्जी के कथन अछि। कहबाक अभिप्राय जे विद्यापति राधा आ कृष्ण विषयक प्रेम पद के अपन काव्यमे स्थान देलनि। आ कहल जाइत अछि जे विद्यापति भले ही एक दर्जन संस्कृतमे पोथी के रचना केने होय, मुदा हुनका जे प्रसिद्धि भेटल, हुनका जे प्रतिष्ठा भेटल, हुनका जे लोकप्रियता भेटल, ओ मैथिलीमे जे पद के रचना केने ताहि कारण। अब एहि बात पर हम आनय चाहै छी जे कोई पद के कारणे विद्यापति पूरा संसार में अपन प्रतिष्ठा के प्रतिष्ठापित भऽ गेल। पूरा संसार में मैथिली पद के कारणे एक दर्जन संस्कृत में पोथी लिखलखिन तकरा कारणे नहीं, मैथिली में जे पद लिखलखिन ताहि कारणे। ओ पद में सहजता छै, सरलता छै, बोधगम्यता छै, सरसता छै, स्वरस माने रसपूर्ण छै। कोनो बात सहज रूपमे अहाँके कहब आ रससँ युक्त कहब तो ओ पद स्वतः हृदय ग्राह्य होइ छै, हृदयमे स्थान लै छै, प्रवेश करै छै। आ एखन जे अहाँके आगाँ AK-47 तानि दी आ केहनो सुन्दर पद कही, ओ पद पर कखनो अहाँके दृष्टि नहि जायत, ध्यान नहि जायत, कर्णगोचर नहि हैत, तऽ तनावमे जटिलतामे कोनो बात नहि ग्राह्य होइ छै। विद्यापतिके सबसँ पैघ विशेषता रहल पद्यक जे जतेक पद लिखलखिन ओ प्रेम विषयक पद वा भक्तिमूलक पद, ओ सबटा पद सहज अछि, बोधगम्य अछि, सरस अछि। इएह कारणे मूर्ख आ विद्वान, स्त्री आ पुरुष, कम अवस्था, युवावस्था आ वृद्ध, मने समाजके कोनो एहन वर्ग नहि रहल, समाजके कोनो एहन अवस्था नहि रहल जे विद्यापतिके पदके कंठगत नहि केलै, अपना कंठमे नहि आनलै, अपन ठोर पर नहि रखलै। विद्यापतिके पदके सब उम्रके लोक, सब वर्गक लोक, सब तरहके लोक, पढ़लो लिखल आ मूर्खो, हुनकर पदके गौले आ गेबाके ओकरामे शक्ति छलै, सामर्थ्य छलै। ओहि पदमे अपन स्वतः सामर्थ्य छलै गेबाके। जे पद छै लिरिक पोएट्री छै। एहि तरहसँ विद्यापति श्रृंगारके संदर्भमे कहैत रही, श्रृंगारके अनेको भेद होइ छै। श्रृंगारके पहिल भेद होइ छै मिलन, दोसर होइ छै विरह। मिलन की भेलै? जाहिमे नायक नायिकाके प्रेमके कारणे जे एक दोसरसँ भेंट करै छै, एक दोसरके लग अबै छै, आ ओहिमे जे प्रेमके अभिव्यक्ति होइ छै तकरे मिलन कहल जाइ छै। विद्यापतिके प्रसिद्ध पाँति अछि मिलनके, सखी हे चलू बहु घटना। पाँति कहि रहल छी जे सखी हे चलू बहु घरमे। सखी कहै छै राधाके कि हे राधा, अहाँ बहु मने प्रियतम के घर चलू, कृष्ण के घर चलू। किया? तऽ प्रेम करबाक। आब विद्यापति के एहि मिलन विषयक प्रेमक पाँतिमे जे गंभीरता छै, जे सहजता छै, प्रेम के जे रस छै, तकरा से निर्गुण के कवि, निर्गुण के कवि, कबीर, जे कबीर लिखलखिन, कबीरा आती कह सकै छी सब क्यों? कबीरा जब हम पैदा हुए हम रोए जग हंसे, ऐसी करनी कर चलो कि हम हंसे और जग रोए। कबीरा जब हम पैदा हुए हम रोए और जग हंसे, हम रोए और जग हंसे, ऐसी करनी कर चलो कि हम हंसे और जग रोए। जिनका निर्गुण के कवि कहल जाइ छै, जे एहि जीवन से बहुत रस के अनुभूति नहीं प्राप्त करै छै, उनको विद्यापति के एहि मिलन के पाँति में जे मिलनक प्रति तीव्रता छै, मिलनक प्रति जे एकटा लगाव छै, एकटा ललक छै, एकटा आकर्षण छै, एकटा समर्पण छै, ताहिसँ प्रभावित भऽ कऽ एकटा ओ लिखलखिन पाँति जकर टाइटिल छै दुल्हिन। आ लिखलखिन पाँति की, अखिया मोर अलसानी पिया हो से चलू, अखिया मोर अलसानी पिया हो से चलू। कहैके अभिप्राय जे विद्यापति के पाँति के राखि कऽ आ तखन दोसर कविसँ जखन तुलना करबै आ ओ कवि ओहि पाँतिसँ कतेक प्रभावित भेलखिन, एहि तरह जखन अहाँ लिखबै कोनो परीक्षाके प्रश्न पत्रमे तऽ अहाँ सबके एग्जामिनर जे हेता ओ अहाँसँ प्रभावित हेता। कारण अहाँ खाली मैथिलीए नहि जानि रहल छी, अहाँ हिन्दियो जानि रहल छी, अहाँ विद्यापति टाके नहि जानि रहल छी, अहाँ कबीरोके जानि रहल छी, अहाँ रहिमनोके जानि रहल छी। एकरा कहै छै तुलनात्मक कम्परेटिव स्टडी, जे एखन कमीशनके सबसँ मेन पॉइंट अबै छै। 4टा पॉइंट आबै छै कमीशनमे, तथ्यात्मक, विवेचनात्मक। तथ्यात्मक मने फैक्ट्स, विवेचनात्मक मने एनालिसिस, आलोचनात्मक मने क्रिटिसिज्म, आ तुलनात्मक मने कम्परेटिव। एहि तरहसँ अहाँके पढ़बै तऽ चूँकि अहाँ एखन इंटरमे छी, बी ए मे छी, एम ए मे छी, एखन तऽ एखन सब तरहके तीनू तरहके ऑनर्सोके बच्चा बैसल यऽ, एम ए के बच्चाके बैसेने छी आ अहूँके बैसेने छी। एहि लऽ कऽ बैसेने छी जे एकटा बेसिक टॉपिक हम अहाँके बीचमे एखन राखि रहल छी जे तीनू गोटाके कॉमन अछि। अहाँके तीनू गोटाके पढ़नाइ यऽ, विद्यापति माइनस मैथिलीके सिलेबस नहि, एतबे बात हो। तऽ विद्यापति के मिलनसँ प्रभावित भऽ गेलखिन कबीर। आब हुनकर दोसर छै विरह। विरह मने की भेलै? विरह भेलै जे नायक नायिका के बीच जखन मिलन नहि होइ छै, मिलनक अभाव रहै छै, तऽ प्रेमके जे उत्कंठा छै, ओहि प्रेमक उत्कंठामे ओ अहाँके